मुरन के भोज जगलै ना। जाजी चलि एली हम। अंगना में बउआ के मौसी नाचे, मौसी के नचते तोहर देख के फोटो करे जे रे होई जाई बगया बेरे। ले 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 ओ चाचा। आ मूड़न के नोत छो। मूलन के नोत? हाँ। ककला तो हो? हमरे बेटा के मूड़न छै आइ, भोजो खा लिहे। हाँ। आ परोसो लऽ लिहे नोत दै। अरे तली बहिनी, आई भोजो छै आ पालो छो देबा? हाँ हाँ। अरे भाई कल की चाचा हो। हाँ। तू अपने छै हमरा माय के कहि दाक ने। कनि कहि देबी से ने हमरा पूरा गाँव में दै के छै लोक। अच्छा ठीक छै, तू ठीक छै, तू जा पूरा गाँव में नोत दागन, हम माय के कहि दै छै की। कनि कहि दिहे कनि। हाँ ठीक है। हमर नहिरा में दिला जोरा जोरा बकरी, हमर नहिरा में दिला जोरा जोरा बकरी, हमर नहिरा के नाम छै मुरिया सकरी, हमर नहिरा के नाम छै भलपट्टी सकरी। के my गे my, दू दू टा हमरा बकरी देला नहिरा में। गे माय। जा जा भागैया। गे कहाँ चल गेल चली बकरी लोग के? ए तोला अंगना में खोजे चलियो बहुते। तो तोरा जे काम घर में बैसल रहे छी, गेल छली बकरी के चरबै ला। आइ रे हमर नैहर के मिलल त कथे कर सके भूखले प्यासले रखबै। ते में गे ए पता छ गांव में कते खुशी का बात छै? की बात छै खुशी के रे? भोज जगलै गे मैया, भोज जगलै गे, भोज जगलै गे मैया, भोज जगलै गे, आई मूलन के भोज गाँव में जगलै गे, आई मूलन के भोज गाँव में जगलै गे। भोज जगलै रे बौआ, भोज जगलै रे। ए! भोज जगलै रे बौआ, भोज जगलै रे, आई मुरन के भोज हम त खूबे खेबै रे, आई त मुरन के भोज हम नैहर पठेबै रे। ए! गे माय गे माय, भोज छै गाँव में, हम मुरन के खूब बढ़िया जी का भोज खेबै, पारस सेहो लेबै, नैहर पठेबै गे my. ओ आ तोला पता छौ ककरा होता छै मुलल के भोज? ना, ई त पुछबे नहीं कलियो ककरा होता छै रे। ए, जूना लाल चाचा नहीं छौ? हाँ। ओकरे बेटा के मुलल छै। आ एतबे नहीं कहलकै कि भोजो खा लिया पालो चलो जाइए। अच्छा पहले कह देलको भोजो खा ले परस ल जिए। हाँ। ए बाबू रे एगो काम करिया। की? तोरा पापा के फोन करी दिल्ली से आबि जेतै। मत की नहीं तन एक पेट खाइ के दुआ लेते दिल्ली छे बाबू। बात सही कहै छी, दिल्ली से भोज खाइ ला एतै ना तो तोहर नाना के कहिया फोन नाना कर के? हमर बाबू के भोज के बड शौक रहे रे बेटा। ना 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 नानू के नहीं कही, नाना के नहीं कही। जा, से किया? नाना को नहीं तो छलबाज के बीमारी देने लो आए कल। अगर जो भोज खाते खाते चुलका दिल के तो फिर ले चले जब जा। एहन कोनो बात नहीं के, अरे कोनो भोज भात सब दिन होय है। आय, ए, साल भर में एक बार दू बेर आबै है के भोज, तो वो हमर बाबू के हम नहीं बोलेबे त केहन लगतै, की कहते हमर बाबू कि हमर बेटी कते अब सोगार दिहा, अपने भोज भात खाले ला हमरा नहीं कहला, तै दुआरे अपन बाबू के हम फोन करते छियै। सही बात, सही बात। नाना के फोन कर दी, आराम से एते भोज खा के चल जेते, आ पालक जेते छो बन के ददबे नाना के। दऽ देबै हम। हाँ। भौजाई सब ला, मियाँ सब ला, चल ना घर के फोन कऽ दै छियै गे। ए। अथेन बुढ़िया छियै ये काकी। की भेलियै? आ मूड़न के नोत ये। आ मूड़न है? हाँ, आ गीतो गाबै सब ला आयब, आ परोसो लऽ जायब। गीतो गेबै? हाँ, हाँ। आ ये आ पारसो आर देबै? हाँ हाँ। आ अथी कहाँ रंग आर खेलली हन अभी? ए हमरा सासुर से हाँ। सरोजनी सब एले हन से तते ने रंग लगा देलक से हद से फागुन लगा देलक। आ कपड़ो फाड़ देलक हन। हाँ, ते फाड़ दे आ, ये केहन है अहाँके सासुर सरोजनी? एहि दुआरे फाड़ देलकै से खुशी के दिन छै मूड़न। हाँ? कल तक पहले ये खेले मूड़न से पहले ये होली। अच्छा नाचो आर होतै? हाँ, हाँ, पूरा डांस अच्छा, हेतै, अच्छा, डांस। आब हम। अच्छा, चाहे एबे करब चाची, कभी हाँ, गीतो हाँ, गाबि देबै हाँ, कभी। गीतो गाबि हमरा पूरा गाँव में दै के छै। हाँ, हाँ, ना। जाउ। भगवान केहन बीमारी हमरा दऽ देला कि लोटे लोटे जंगले जंगले हम बौआइ छी, माथा में पानि चढ़ि रहल है, नीचा से पानि निकलि रहल यऽ। बाप रे बाप, परेशान भऽ गेलै। आँय, केकर फोन आबे लगलै? इधर है। आइ, आह, आह, ओ हमर बेटी के लगे है, उठे छै की कहै है। हेलो। हाँ बाबू, हम फोफी, गोर लागै छियै। निके रह दाइ, निके रह। कहलियो कोना कोना फोन केले। कहलिया बाबू कि हमरा सासुर में आई मुरन के भोज छै, मन ठीक छ अयबह खाइ ले? मोन तऽ नहीं ठीक या, माथा में पानि चढ़ि रहल या आ तू कहै छ भोज छै तऽ ठीक है हम आ जेबो बेटी। नहीं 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 नहीं, जब माथा में पानी चलबे करे छा तो तू की करे ले आया भागता है और जान के जपाल भजबा तू नहीं आबा। बाबू हमारा जान के जवाब तोहर क्या होतो रे? चुप। नहीं हो बाबू, अगर तोहर मन हो तो तू आबि सकै छ, आबि जा तू। ठीक छै दाइ, तू कहै छै तऽ हम केहुना केहुना कऽ के अबै छियौ रिक्शा पकड़ि के। अच्छा अच्छा ठीक छै बाबू, आब ने तू। अच्छा रखै छियै। हाँ अरे तू ना ना मना किया कर छली, मना किया कर छली? गे क्लास में नहीं ये आवेला। मना किया निकलिए? आय तुला नहीं पता छे की कल के ना माथा में पानी चले या। आय, एक तो ऊपर से माथा में पानी चले आ नीचा से पानी भुबिया लहाले। आय, और उ त जान के जपाले भ जेतो ना। कुछो जान के जपाल नहीं होते, हमरो पता है कि बाबू के पेट कखियो ठीक नहीं रहे है, लेकिन की करबी है, मुरन के भोज से कनी खा लेते हमर बाबू तो सबूर भ जेते, बुझलही ना? खा ली जब बात। पूर बीर का कोरा चीज लाहिक नहीं लाग जाए रे। कल पालेज के बीजो भो गेले, जल्दी चल ना बोलता लोके। आ चल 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 बर्तन दे, चल चल बर्तन दे छियो। जे तो याके जब परस के बीजो भ गेला। मंजन से निमंत्रण ये निमंत्रण ये। हाँ, हमरा हमरा बेटा के मूड़न छै। अच्छा बेटा के मूड़न कर रहल छै। हाँ, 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 हाँ। हाँ, रे तो 2 दिन पहिले ना हमरा कहता आइ एला कहले। की कहू मंजन साहब, तते ने बिजी छलू ने, कुटुम सब तते आयल छले से तें ने हम कहि चुकलू अहाँके पहिले। ओ से बात छै ने। हाँ, हाँ, हाँ। यो पारसो देबही कि सोझे नतो द नते द के खिया देबही? नहीं नहीं नहीं, पारसो देब सबके लेके। अच्छा, आ नंतनो देब। अच्छा चल बड़ हम अबै छियौ, कहली पोतो पोती के लऽ लेतियै ने। हाँ, सबके लऽ लेब अहाँ। अच्छा, आ बड़- परसो लऽ लेब अपन बढ़िया। बड नीक बड नीक। जो ठीक छै, हमरा जाइके या दोसरो गाँवमे दैके या टोला में। आ जो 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 दही दे, दही दे जो। ठीक छै ठीक छै, एबे करब अहाँ सबेरे सकाल। हाँ, एबो कहि देलियौ तऽ एबो। जियाजी हम पहुँचे वाला छी, चलि अयली। अहाँ बाहर निकलू ना, कतऽ छियै जियाजी? हमहूँ बाहरे में छी। आउ जियाजी जल्दी सीना। ठीक छै ठीक छै, रुका छी। आउ जल्दी जल्दी। ऑटो वाला ओहि बालू रोकि दिहा, ओतहि रुकिया। अब सब काम भऽ गेल हन आ तब कहिया साली जी हम आबि रहल छी। आ पहिले आइती तऽ तब ने भए काम धाम करती तऽ तब तऽ भाड़ो ने पड़ती तऽ। आ भुआ जी बर्बाद या खाइ ले भोज खाइ ले। एहन ने देखलू साली जी के। जियाजी चलि अयली हम। अहाँके गोर लगै छी जियाजी। 2 दिन पहिले इएह कहने छलू तऽ किया गेलियै? जियाजी इंटर के अथी पेपर छलै, की कहू? बाबा इंटर के पेपर भरि दिन जी पढ़बे करब। जीजाजी आब तऽ चलि अयली ने अहाँ घरे। पारस के भैया तो बिजो भऽ गेल छै आ तब चलू हम। तऽ केना कऽ चलि जियाजी? पैसा दऽ दियौ ने। बाप रे बाप, एते छै हाई फाई भऽ गेल, एगो पैसा देल नहि होइए। दऽ दियौ ने जीजा रही कैला। ठीक छै हम दऽ दै छी। दऽ दिअ दऽ दिअ। ऑटो वाला कते पैसा भेल? 100 रुपया। 100 भेल भऽ गेल ने जीजाजी? हाँ। चलू ने तऽ। चलू ने तो जल्दी। जीजाजी आई मुड़न ने तऽ खूब नचबी हम। अहूँ के नचायब। डीजे बाजै छलै तब तब एबे नहि केलहुँ नाचै लए। तऽ अभियो तऽ चलि एलियै, डीजे के तोड़ि दिअ के आई हिला हिला। जीजाजी चलू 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 ने तब मार तक। भोज जगलै रे बौआ, भोज जगलै रे, भोज जगलै रे बौआ, भोज जगलै रे। आइ तऽ गाँवे में मुड़न के भोज जगलै रे। बाप रे, जार तोड़ि देलियै। गारि किया पढ़ै छियै? गारि किया पढ़ै छियै अहाँ? मंजन साहब। हाँ मंजन साहब, बहु पोता कह दिया आप घोकते लिया। ओ दर्द के मारे आह से निकल गेलै आवाज गारि। आ कहली जे है से हमरा किया टक्कर मारि देली? हम तऽ जाइ छली पारस आनै लए ने। पारस आनै ला? पारस आनै कोने गेल छथिन के ये? पारस आनै ला ओनी के जाइ छलखिन हँ? तऽ आने में रास्ता छै ने। अरे पारस लाबै ला ओन्नी नहि जाथिन, ओन्नी एन्नी जाथिन, एन्नी एन्नी। हाँ। रे ओन्नो द के रास्ता छै, यानी कि पाछा द के हम सब जाइ छलियै ने बुआ रे। हाँ, हाँ, आगे द के रास्ता छै, पाछे द के बंद छै। देखै छथिन टेंट आ देखथुन ये आगे। बाप के यलुआ लतौनी देने चला। तू ना लतौनी देने चला, तू देखलियै तू? तोला अपना दिखाई नहीं देलका? बाप दिखाई के नहीं देलका। यलुआ नहीं देल। केनियो पालत बताया तू तब केनियो जाय चला। हाँ। तऽ ठीक है जा रहल छलियै। ठीक है, जा चल एन्ने जबा की वो मल छै छला। लागे चश्मा गड़बड़ पहिर लेलियै बौआ। चश्मा गड़बड़ पहन लेलियै, लगौनी धेने रहै। बुझाइए पहना ही चश्मा बुझाइ गड़बड़ के पहिरा हम गेलै। छथिन ई सब भाग उल्टा जाइ छथिन, उल्टा जते धक्का छाड़ा- मारि कऽ उल्टा हमरा कहाँ गेलै कहै बाबू? छथिन। हँ? कोन जते- बर्तन छिड़िया देलक? भोज नहीं सब चला के ते निकाल देलक हमरा। डरा डर पीछे लोक के छोड़ि देतै। एन्नी महा जाइ के छै, चलऽ साहब हमरा आरके पीछे पीछे। कनिया गारि कोइ के बदला चुकाइए लेलियै। हाँ। जे कथी ला ओते गरमाइ छै, चलू। चुप रहो, चुप रहो। अच्छा एम्हर बहा छै रास्ता। जल्दी चला। अरे चलो बता दे पार। चल बौआ चल। साली जी। हाँ जिया जी। खखा टोला के तऽ लऽ गेलै हन, खखा टोला के पारस लऽ गेलै। हाँ। आ तिन्ही टोला के बाकी छै पारस। जिया जी अपने दुनू गोरा कते बटबै, गाँव घर के लोग के नहीं कहलियै? गाँव घर में हमहूँ नहि ने जाइ छियै, सबके गाँव घर। जिया जी अहाँ के जाय के चाही तब ने, सब गोरा रहितै तऽ कते नीक लगतै, बँटतै उठतै, खैतै पीतै। जिया कनि बचाइए के देबै साली जी। जिया जी अहाँ अकेला घबराइ छी, हम सबके बचा के देबै। हाँ। जल्दी आ। हमरा सबके पास नहि ए, भेटै। हाँ, हमरा दे, हमरा दे। पहिले हमरा दहक आ बौआ। हल्ला नहि करू, हल्ला नहि करू। अहाँ चुना लाल चाचा कहलियै ई के हो? हमर साली जी छै। अरे तोली बहिनी तोल चल आओ। हाँ हाँ। जीजा जी ई के लगती हमरा? चाली जी, I love you, I love you. ए, तोरा नहि छै मौसी लागतो तऽ केना तू मजाक के जीजा जी, उ तोरा मौसी लगतो, मौसी। ओ एते जे लिचता जोले लगबै मौसी के, दीदी के, फूफा के, ई जब लिचता जोड़बै तऽ चला के भरि दिन केओ कुमाले ले जा। जीजा जी आओ ने। हम मजाक करी एकरा से? मजाक बाद में करब, पहिले पारस दिया। हमरा पारस दिया ना, मजाक बाद ये में दै करब। छी ना पारस, कते छियै? पहिले पारस दिया हमरा। कई गो आदमी बड़ा घरे? हाँ, हमरा यहाँ 7 आदमी छै। के आदमी छी? आइ 7 आदमी छै। देख देख देख। 7 आदमी छी कहिया? जिया जी हमरा यहाँ मे पुरबै के छै यौ। है तऽ दिया खा चुल देला। दै छी ना। और रही ना भरि के रे। व्यंजन भगबै के हार दबा के करै छी? दाल दाल केकरा चाही? ला हमरा छी दाल। ये एको तऽ अपने से लेने जाइ छी। ला दाल दै छी, केकरा चाही दाल? भैया भरि दो के भरि दो। अहाँ कथी घर के अथी छी मालिक? अरे बैठ दै छी, गौआ छी तऽ हमरा। कैला अपने से तऽ तू से बेसी बेसी ले दिया लगी। बाप के एलु हम चल के पहिले एलु, हमरा हाथ आ देलकै। केकर भात कौन लिया? कथी यौ? अहाँके नहि हाथ फंसैया। भैया रे कुटुम्बो सब घर। ए, हम नानियो के भेजबै हो। आयो झूना लाल बौआ, ये पारस नै माते कंजूसी करबै यौ? आय। पारस नै माते कंजूसी। अब अहाँके जे नहि रह बचैबै तऽ नहि रह लागे। अरे हम से कहाँ कहै छियै? हम तऽ चुप भऽ जाइ छी, बेसी वाला। दहक ना कनि। ये दै छी ना। देखियौ ये भौजी, एते भाषा की हेतै? आ देखियौ तरकारी, देखियौ। अतबे भात में की एको एको के पेट भरतै? एतबी भात मे पुरबै के छै। जाओ या ना कन कटबै छी, अगर नहि छल दै के पास तऽ नहि दितियै, लेकिन एना घिनाव नहि। आयो आहाँ जीजा की करबै आब? सही कहलियै कनिया। देखियौ दोसर के भोज भात में बड़का बड़का अरिया लऽ कऽ जाय, भरि भरि के लबै है। आ से अपना बिना भूल जाइ छी रे। करै छी। ओ सब तऽ एतबे देबै ने। पेट छेदे है। लिया। रे झूना लाल, तोहर साइल छौ रे, कन्ना ऐठल जकाँ बजै छौ रे हैं? अरे चाली जी हमारा बाजै मे चार फट के बाजै। ये दै छी अहाँ सब तऽ खबरा नहि कहि दै छी। दियौ ने साली जी, जल्दी जल्दी दियौ ने। हाथ वाल छाइ। और दहक ना भरा ना, एतबा से की हेतै? दहक ने एक बेरा। रे बेटा तरकारी लऽ लिअ। खेतिया के अरे पेट लोटा में ले लियौ। घर में एक बार है तब ना सब आइयो सब तऽ सब आ दही का दही। छै बा, छै बा। की दही कहू? दही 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 में बेचे फफड़ी धो लेलकी। रे दही बिना भोज जमै छै? आइ दही दियैये पड़तौ। अहाँ सबके खराब काज ये दऽ आदमी देबै। के की करतै? आइ हाँ? अहाँ अहाँ भौजी पापड़ो जीजा नहि के छै। बारेमे कैला तू बोलै ला आया, तू कहिया दही पोल देला छ? 5 दिन पहिले, 5 दिन पहिले फेर देली। 5 दिन पहिले। हमर नहि यऽ। आइयो हमर है, हमर है। पापड़ चरौरी सब। अहाँ सब ले पाछे के तऽ बचा गेल, सैद गेलै तऽ की करबै? लुगा। कते आने छला जो बटा गेलै। कतिबे छला पापड़ जब हो जे तोला छेद गेला। आइ आइयो ओतबे भात में दुनू कथी होतै हमरा घर में? कनि लऽ लिअ ने अपने खाइ से। लए चलि आबऽ फेर मिट्टी। कथी हम फेर मौगी मेर भऽ कऽ खाइ लइए? ए, गीतो गाबै लए आबै के ये। अच्छा आब कते आब पहिले गौआ के खाना खिएबै ने। हाँ, बौआ के खाना पछाड़ खियाबू। गेलै तब ओतऽ मिलल ग, नहीं तऽ आ गाड़ी अइती तऽ बेसी। आरो गेच कखन कत्ता तोला बेच? आब कत नहि केस क्या कहै छै केस? आब ओ, कटतै। अच्छा, ये ठीक छै। बौआ आइ को देखिए। रे बेटा। अरे हम आएंगे झाली जी। रे मौसी हेतौ। चुम्मा लगता गाल फाड़ि देबो। ए मौसी ना मौसी के बच्चा चुम्मा लैये। हैया बैल का मौसी के कहै चकरा पर छी हाँ। गीत गाबै लए आयब कि नहि? हाँ, आयब गीत गाबै लए। आयब आयब। अच्छा ठीक छै, जाइ छी पढ़ै लए, सात आबै लए। बौआ के खिया देबै तबे एम्हर। चल चल गे मेघ चल। सही में कचौड़ी। चल चल जल्दी। ए घर पर नानो आयल हेतै। सही फेर बात नाना है। के लऽ के आबै पड़तै भोजो खाइ लए। हाँ, आ आ तोलो हमरा गीत गाबऽ से आबऽ पड़तै। हाँ। देखै छौ कते कर कुटुम्ब सब भरल है क्या? या ना, चल, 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 आ गीत गाबऽ नहि अबै तऽ की कहतै? कि आइ भोज खाइ ला परस लेला बड़ आगू के रहै है। आ जब गीत गाबऽ कहै छी तऽ नहि अबै है के जल्दी, ताहि दुआरे कहै छी चल। चल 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 फेर आबऽ के छै हमरा घुरि कऽ। चल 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 बुआ चल चल झटकिए अरे मक्खी चूस जका कर गे आइ तो मजा आबि जेतै भोज वाला भात खा कऽ। अरे बाबू, हाँ। कई दिन के बाद भोज के भात खाइ के मिलत हमरा। ए। कहऽ तऽ, आइ, गा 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 गा, लुक लुक लुक। कथी भेलो, कथी भेलो? तोली बहिनी ककला आलू लच के बेमारी देलकै गे, अंगना में घिना देलकै गे। अरे मियाँ गए। अरे तोली बहिनी हैया गे छिली तक है। लो भाई ई गोल तक है गे। हाँ? बाप रे। हाँ, गई क्या भर भर भैया ना कर रहा है? हाय क्या छा हो गोग ताइन के ओने आया जे जावा फिले चा घोल में। बौआ रे। बाप रे बाप। ना ना एते बल का प्रदूषण नहीं चला नहीं चला। बौआ की करिए रे? हाय हाय की कलिए? ओ बाबू, हो। लुआ। क्या ना कर कटा बसे तो देखते हैं? गे दाय फोपी के पेटे बर्दाश्त नहीं भेले गे, लाख कोशिश के लिए बर्दाश्त कर लिए कर लिए नहीं भेले बहि गेले। खाली मत के तोला कालन गेलो। हम कह चलिए नाना के नहीं बजाई पेट खराब होई कन। हां अरे चल रे अबे या रख पहला तो परस वाला भोज भात कहता भाई गे my गे my केहन काम चलिए केने बाबू नहीं बजाई मन कलाप। अरे बाबू रे। ये खाली अमल बाबू खे। अरे हां बिना खेने पीने तो भाई पोक पाल देलको। सुन है है जो तू पहले जो नाना के धोए ना कर बस जो धोए रे जो ना लू भाई अब हम जे दुबई ला। अरे जो ना बाप के ये हम ले चलता केना गेला हो। के दैया के दैया बुझा कते सखर मन से बाबू के हम बजली कि बाबू हमर आइते भोज भात खइते, लेकिन बिना ही भोज भात खइले की क के धो देलकै अंगना घर घिना के धो देलक गे मिया गई मिया बुझ चली गेला बाप के अलुआ आइ हो नहीं खेलक तब एते तू छलछला देलहक आ खेबक तब कते छलछलेबक। जब नहीं तुला गाल ठीक छला गाल बहै छला त तू किया एल हा? बौआ ई हो कहीं बता के होई है कन। ओलिया अरे के। भ गेला तोरा तो पता हो। देखा त बाप रे बाप केना घिना देला पूरा प्यालो में लगा देलकै पुलबा। तोरा पता ओलिया नहीं के हो। हौ। हमरा गीतो गाबऽ जाय के हा त करे लो लिपस्टिक लगा ले छी निक जिका की कहते लोग केहन चलि एलै हँ। तो जरा कनी बढ़िया से लो लिपस्टिक लगा ले छी चलि जाइ छी हम गीत गाबे ला। की कहते 5 दिन से कहला बे राति राति के चलो से गीत गाबे ला आबिए हमर बेटा के मूड़न है, लेकिन नहीं जा सकै छी छोरा के लऽ के परेशान रहै छी हम, लेकिन अभी चलि जाइ छियै कम से कम दिनोमे तऽ जाकऽ गीत गाबि दियै। आँय जाइ छियै। नाना हाँ बौआ एगो बात तोरा कहियौ की? तू तेतेक ने घिना देलक अंगना से लऽ के घर तक घिना देलक, अब हमरा माय के छपटा अंगना घर नीपे पड़तै। आँय। रे बौआ जहिया हमरा अवस्था में एबही ना तब पता चलतो कि अवस्था की होइ छै। ऐ बड़ा चुप। गंजन होइ छै ई अवस्था में। के जतबा लोग के पचा ओतबा करे के चाही। अब भोज खा ले ने जबा आय भोज खा ले केहन बात करे छै रे? भोज तऽ हम खेबे करबै रे। आय मुँह। भोज किया ने खेबै? मुँह देख के देख के। आय हो बाबू तू भोज खेला केना जबा? तोरा तऽ देह से मांगे ठीक नहीं छ ना? आँय? ये। अंगना में देख बाबू हो अंगना में तो कुछो के रहता त बेटी जाटी छै हम अंगना घर नीप पैत लेबै, लेकिन ओतऽ जाके गौवा के बीच में जना करबो त कते हमर नहसी वाला बात होत। की सही कहब? बात कहब। आँय? गे, कि तू चलो सब किया एना कहै छी, ऐं? नहीं हो बाबू। गे, खाइते पीते ने जाय है बेटा, खाइते पीते। तैयो लोग सब की कहता कि चोरापट्टी वाली के बाप आबि कऽ समधिया में घिना देलकै हन, नीक लगतौ सुने त ना? आँय? अरे नहीं किछ है तो तू घबरो नहीं, घबरो नहीं। अच्छा कोनो जरूरी नहीं जाय के होता, परस लोने छी ना तू परस में अते खाला अते खाला तू अते सही खा बात लिया। बा। अते तू खाला ला अते खा लेबै। अब अखने आय बाबू अखने बाद में खइहा अखने पेट गेल। मर जेबै तोहन खेबै गै। अगे गे खाइते पीते मरबै गे, खाइते पीते मरबै। ठीक है जी कतबो जी बोलबा। कुछो भऽ जाय बुढ़बा के मुंह नहि बंद रहै। अच्छा ठीक छै एक तऽ बैठा। गालि बहै या कना लगाबै पछाड़ छियै। खाइ ला मारि देली जा भोज वाला। लाबा लाबा सब किछ देलकै ने सकरौरी सब। बैठा तू चुपचाप बैठा, मूलन के भोज में छकलौली तोरा दैला। ला खा ला। जा आ चरौरी का है गे? चरौरी दही नहीं देलकै आउ की कहियो नहीं देलकै चरौरी दही। बुझही। बोलू अरे सही। भोज के मेन मेजन तो वह है, चरौरी है दही है छानने चीनी छले रहतै। औ ना ना छानने छले पालच वाली चाबू एते ने जीत गेलै ने हाँ। से छबटा चलोनी छेद गेलै बाबू रे एकटा काम कर हम जब पाछे के गेलियै ताहि दुआरे पछे के के कथी कथी तू तऽ नाना के खिया दे कनी हम जाइ छी गीत गाबै ला किया गीत तू नाना गाबे? लग में रह हां गे तऽ हमहूँ जेबै गे तू जेबही हाँ हमहूँ जेबै अरे बाबू केहन बात कर छी नाना अकेला रहतौ अंगना में बौआ। फेर कुछ होतै तब के पानि लेबा अरे अइया पानि दै छी। तै दुआरे तोरा कहै छी तू नाना लग में रह न नाना लग में रह तू तऽ बाबू तू तऽ अंगने में रह किया हम आबै छी गीत गाइ गइने नहि हमहूँ जेबै हमहूँ जेबै अल्ला ला चोकरे टका चले जाओ अरे बेटा नहीं जिद कर नहीं हमहूँ जेबै हमहूँ जेबै नहीं रे बाबू मैं रहना हमहूँ है जेबै। रह बाप के यलुआ रे तऽ बम फटका फोले फोले के ते देख एना कहू बम फटका फोले जे की करबी बौआ माथा में पैन चढ़ै है कनि समय निकल जाए तऽ हमर दोस्त आ कौन है अरे हवा से निकल गेलै गे भागे हम नहीं लेबो ना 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 बस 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 बात है कन हम नहीं लेबो हम ले लो चल ये अब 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 हम जा बाबू जाइ छै कनी गीत गाबै ला खा लिह कुछो कम पड़तौ तऽ बाप ओहि चल। सामने में लऽ लिह चल, ठीक छै चल। चल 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 तऽ चल बुझक तऽ केहन हमर बेटी है केहन हमर नाती है अरे जा तक जिंदा रहबै ता तक खूब खेबै भोज खेबै सब चीज खेबै आय ए लोग सब कहे है, खाइते पीते दे जाए है तो खाइते पीते न मरबै हैं आ कहे है कि ना ना हो बाबू हो नहीं खाइया तो ये तोड़े है अरे दुनिया के तोड़े है खाइते पीते मर देबै बाप रे बा ए बुढ़बा के चक्कर में लेट भऽ गेल हमरा कखन कॉल के से गीत गावे ले आब अरे तू सही सही से रही रहत बुझली ना वहाँ के जाई बदमाशी चल। नहीं करिए नहीं। गदया गदया गीत नाद होय है यार एते देर से आइए। आके बजाबै साली जी गाइयो ना गीत अच्छा यही है ए देख लियो तोरा पिटबौ जखने चला अल्ले से बैठे बोला छै के कहाँ बे तोरा मौसी लगतो आ तकरा साथे जाइ छी छौरा साँझ हो नहीं के कुछ करबा नहीं कुछ करबा हम बैठवा चुपचाप अहीं के जात के मुरन हां से अखन तक कोने से छियै तऽ छै हमर दियादनी। अहाँ के तऽ नटुआ जी का साइ सबर के रहे के चाहिए तब नेक्स्ट तरह खूब क की कहै छी काम के घर में तऽ छै गला से पच गेल तंग तंग हां भेल हां छी। दही करे बेसी के खा लेतै दुआरे रे बौआ रे आइ तऽ केस काटि देतै केस कत्ते ने ले ये सब तकला गोरा बज नहीं चला हो जा जब शुरू गीत कर दी ना मुरन के का आइए मुरन के गीत नहीं गइबै रे हजमा जल्दी से कटी है बउआ के घुंघरल केस रे कोई छै बड़या बेर रे ना रे हजमा जल्दी से कटी है बउआ के घुंघरल केस रे होई छै बड़या डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे दुआरे डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे रे अंगना में बउआ के मौसी नाचे रे मौसी के नचते तोहर देख के फोटो करे जे रे होई छै बगया बेरे ना रे मौसी नचते देख के फोटो तोहर करे जे रे होई छै बगया बेरे ना रे हजमा जल्दी से कटी है बउआ के घुंघरल केस रे होई छै बडआ बेर रे ना अंगना में डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे दुआरे डीजे बाजा बाजे अंगना में बउआ के मौसी नाचे रे अंगना में बउआ के पापा नाचे मौसी नचते लाल बउआ के केस रे होई छै बडया बेर रे ना रे मौसी के नचते देखका फटौ तोहर करे रे के टाइगर कते नाचे छै ये चुना लाल के साली जहिया से लेन बुझियो कि जीजाजी हाँ। कते मन लगी है मोन तऽ खूब लागि रहल छै पाँच बजे तक गला फ्रेश छै नहीं तऽ बाप कनी तक दही बेसी के खाइ छै गला बैठत नहीं यहाँ के हमरा सबके की छै आँय दही देबो ने केला पार्सल ले आयल रहियै हां तो ई नहीं देलकै दहियो ने देलक चलो चलो अरे पागल देलकै नहि चलूली देलकै। हां। यो बौआ दही नहि देलखिन? दही में फफना गेलै तऽ खराब दऽ देबै तऽ की खोपड़ी लागि गेल छली दीदी गई। केहन दही? 5 दिन पहिले पड़ने छलियै। बाप रे बाप। तऽ अपने नाचे जाइ जा, हमरा की जरूरी है, हम चल हमरा संगे है रे। मैं हम जाइ छियौ। हमरा संगे नहि नहि, हमरा नहि नीक लागल। कनिका आज रे बड़ नीक। हमर चश्मा दऽ दिअ, हम जाइ छी। रे सुन रे, देखो चल गेलै ई। हाँ भाग गेल। नहीं रहै अहाँके हमर बेटा बात। बड नटखट, बड नटखट है, की कहै छी, परेशान रहै छी एकरा से। गीत वाली सब कनि एगो दुगो आर गीत गइयो ना। सही में। हमर ये एगो आरो नाच कर गया सब गीत नीक झमकवा दैयौ ना। झमकौआ। सही बात। हजमा मांगै छै रुपैया गे आगे दैया गे दैया, हजमा मांगै छै रुपैया गे आगे दैया रे दैया, हजमा मांगै छै रुपैया गे आगे दैया गे दैया, हजमा मांगै छै रुपैया गे। ए हजमा मांगै छै मौसी के आगे दैया गे दैया, हजमा मांगै छै मौसी के आगे दैया गे दैया, मौसी बिना मौसा रहतै कोना आगे दैया गे दैया, मौसी बिना मौसा रहतै कोना आगे दैया गे दैया, हजमा मांगै छै दीदी के आगे दैया गे दैया, हजमा मांगै छै दीदी के आगे दैया गे दैया, दीदी बिना जीजा रहतै कोना आगे दैया गे दैया। जीजाजी अपना दुनू के एगो वीडियो बना लै छी। हाँ हाँ हाँ। तब खूब तकर बाद वीडियो बना के दुआरे कनिका कुछ करतौ ने मोबाइल तार बुझियो आ रात कहाँ एको नहि करै छियै। की कहै छी, छोरा लके परेशान रहै छी हम। आ क्या दिन हम भेजलियै कि कथी खोजै छियै? अथी करू ना। ये दाइ की खोजै छियै? गिदिया गिदिया कथी मोबाइल तो छले धइने मोबाइल हां गीत गाबै तऽ गीत गाबै मे छलियै मोबाइल। हम सब तऽ गीत गाबै क्या घुस के ना वैसे भी नन जाइ छलियै, नहि लऽ के एलियै, घरे छोड़ि देलियै। केहन बात कहै छी, हम एहि लऽ के ले लिअ। कहाँ छै तऽ? पूछी गिदिया गिदिया हमर मोबाइल कतऽ चलि गेली जीजा? मोबाइल ओना छकल दूर भैया। जीजा हम धइ धइ चला कम के हम नथी चलिए। बाप रे बाप। के लगेलियै मोबाइल? हम तऽ हरा गेल। बना लेली। आइ की कहै छी अहाँ, कतऽ कतऽ रखने छली से ध्यान? हाँ ये हम तो ही रख लेवा, पूरा ध्यान है तो हम तऽ एक हम के तारीख नथी के तऽ एते चलिए। नहि रही। तो रहै छी तऽ ओतऽ नहि रहितै। लागैया बेटा हे तऽ बेटा लऽ के चलि गेल। तब की? मेन बात नहि, अखन छबो न ओकरा तो। बुझियौ ये हमर बेटा पर नाम लगबै है। आइ हमर बेटा किया अहाँके मोबाइल लेत या? अहे के बेटा लऽ और गेल, हमरा तऽ विश्वास कोइ नहि। गेलखिन हन बौए ये गेल। दीदी ये लोग लेल होतै। ये कुछ दे ना हमर मोबाइल उठ के देखियौ ना कैसे हमर बेटा मोबाइल लेतै या? केहन बात करै छियै? बुझियौ तऽ रहितै तऽ रहितै। नहि तऽ हम पाती पाती काटि देब से कहि दै छी। ककरो मोबाइल देख लेब तऽ। आइ ये माय के हमर हमरा बेटा जो मोबाइल ओ चला नाच कर। बिहार पर चलि गेल, गोलगप्पट भऽ गेल लोक। अगर हमर बेटा पे इल्जाम लगबै छै ने तऽ चलू हमरा घरे। हाँ, हम चल, पूछ के चल, बताबै छी कि हमर बेटा मोबाइल नहि लेना है तऽ नहि लेना है, चलू हमरा लड़का घरे। के हमरा विश्वास है। ना तो पूछ देबै छाड़ा के। अच्छा छोड़बै हाँ कहाँ? बोले चलू चलू पहिले चलू खाली बोल चल देखै छी केना हमर बेटा मोबाइल लेतै या नहि लेना हमर बेटा मोबाइल। ई बहिनी बल चुंदन मोबाइल आइ हाथ मार लिए हन। बाप ले बा, बलका मोबाइल है, 15,000 से कम के तऽ नहीं हेतै ई मोबाइल। एकला की करबै, अपना नंग रखबै तऽ पकड़ा जेबै, एकला दोसर हाथे बेच देबै। ई 15,000 के मोबाइल है, 2-3 हजार में बिका जेतै तऽ चला के 1 महीना के पॉकेट खर्चा पैसा आबि जेतै हाथ में। आ तकर बाद रोज स्कूल जेबै तऽ रोज बिस्कुट कुरकुरा खेबै, राम राम मजा आबि जेतै। अरे तोली बहिनी कते नीक है मोबाइल। आ देखिया, अरे भाई मोबाइल बड़ सुंदर है, नाम क्या मोबाइल है? दैया के दैया बाबू घर दुआ दे। हौ बाबू के माय के बाप रे बाप, माय सब की से हाल? अरे के या हमर बाबू है घिनै ने हवा। हौ बाबू तो ई की केला, खाइते खाइते बहा देल हौ। आइ कह तऽ केहन काम केला हौ? हम मोबाइल की भेल? ये बाबू चुनल नहि एला बाबू, ओ तोहर नाइत नहि एला। ये ओकरा कथि खोजै हमरा छी? तऽ बोले तऽ छोरा घरे कतऽ गेलै? चुनलाल, चुनलाल, चुनालाल रे चुनलाल, देखो तो भूखल होती चोरा क्या? से न रे चुनलाल, चौकी तोर समय देख। रे चुनालाल चुनलाल निकल बाहर। कहाँ कोनो घर में जे ना मोबाइल चोरैया तेने नहीं छोड़बू तोरे है। मोबाइल है के बेटा चले रखो। आ तऽ कहाँ है घर में? के कतऽ छुपल ये? ये आंख तो पठा उठा देले कि बेटा के अहाँके साथ छी, हम देखाइ नहि पड़ल हँ कतऽ कहि जाउ सब के अहाँ के हाथ के हल्ला करू ना लाल एक तऽ बुढ़वा से परेशान छै बेकारे हम बजल माथा के अथी चुनालाल रे चुनालाल रे पधौरा से काटे वाला निकल रे चुनालाल माथा खराब कऽ के छोड़ि दे यहाँ के चुनालाल एहन काम करनी भेल का अरे तोरी के हटिया छै तोर में हैया छै सारा निकल अरे बाप रे बाप चुनालाल तू पहिने निकल तर देखिए हमर मोबाइल देखियो हमर मोबाइल देखिए मोबाइल हाय रे रे हाय हाय रे छोड़ छोड़ मोबाइल और तो बाजार खसुआ मरकी वाला नहीं जीजा जी देखिए मोबाइल हमार क्या क्या तो चोरवा रहे के मोबाइल हां ना कहाँ लोग से के मोबाइल? नहीं सुझाया यहाँ के हमारे जा कहाँ से लो रे चोरवा नहीं तो मोबाइल कहाँ से अरे रुको ना कहै छी ना कहै छी ना तो बार बार ना हो झूठे के हमरा से नचे छलिया आ चोरवा के छल बाप मोबाइल रे तो बाप मोबाइल कहाँ से लली अरे कहाँ से लली बस भैया कहाँ से लली मोबाइल मताई ये रे काम सिखबै करे है मताई रे चोरी करे गेल चोरी करे गेल छलै ये धंधा कहाँ से लली मोबाइल मताई रे सिखबै से चोरी कर के बड़ निक लगो मतर के कहै तो बड़ निक लगे हां केन केन मरकी वाला नहीं तो काटी वाला नहीं तोहर बता डकाई तू अरे तोरी के छुरा के लगे चले लियो भैया बात करना अगर पूजा करे आरती देख बड़ निक काम केलो मताई मार दो मार दो बेल को पर के बेल का जत जाओ तत चोरी धंधा करी होतै कत के छोड़ मन तो करा मार के फेंक दो हम तोरा यान के लागे चोरी धंधा वाला आय नहीं जाई आय तोरा एकरा कतो लखन जाइत रहै छै हम केहन चालि रहल छी काहे जब हाथ बेटा के छोड़ब ना हाथ तो जोड़ि कह दै छी गलती भऽ गेल माफ कर दिअ गलती अपन बड़का गलती करे यहाँ के बेटा माफ अपन कर दियो बेटा के तरफ कहिया, माफी मांगै छी कहिया, अहाँके मोबाइल तऽ मिल गेल हाँ। माफ कर दियौ हे आइ मोबाइल दिन तऽ से मिल जाय गेल। छै सौंसे टोल पड़ोस के लोटे कह घिनाय बना सबके चकर बेटा चोरबा नहि नहि एना नहि कहबै छोड़ के ना चलू ना पता खसुआ नहीं तहन बाप रे बाप एहन नहीं अइले देखियो कुटुमैती कर लागे त मोबाइल चोरा लेलका चोरी धंधा वाला मोबाइल सब बड़ नीक कहलकौ नहि आय बड़ नीक नाम केले माय बाप के तू बड़ नीक नाम केले मोर किया नहि केले मोर किया नहि केले एहन काज किया केले एहि दुआरे पढ़ाइ लिखाइ तोरा नहि मन लगे ओहि दुआरे पढ़ाइ लिखाइ मे नहि मन लगे हौ आय इएह दुआरे पढ़ा लिखा कहै छी तऽ चोरिये चोरिये जाइ छी सियार बौआइ ले आय आ चोरी चकारी सीखै छै डकैत बनबे तू डकैत केहन भऽ गेल गे दैया गे दैया मारे तू आय तू चला ले हो खिलबै लागी हमरा गे मर जाबो तऽ कोन बाप मर जाना तू बेकार है ले कैला ले हमरा बता हमरा कब किस्मत में कभी पैसा के रहे के तोरा फोन करके बजा ले लिया आय तोरा फोन करके बजा ले लिया दाल पिला देना मर जबा दाल पीता पीता दिन तू मर जबा दाल पीता पीता कह त आय बुझी तो सब्सक्राइबर बाबू केहन हमर बाबू है के आ कन्या के कते भोज खाल के जे संभाल ले रे छेड़ छेड़ भर ले एना करे के चाहिए आय लोग ओतबे खाइ जते पचै है आ ई नहीं कि हद से फाजिल खा लेबै फिर एना तबियत खराब भऽ जाए आय कहे तऽ केना केलकै हन और एहन एहन होय है जे कि पेट के ख्याल नहीं करत सेहत के ख्याल नहीं करत कि हाँ हमरा की होत नहीं होत बाद में जाकर आरी से सारी खा लेलक इहो नहीं करे के चाही लिमिटे से खाओ